ननमी काली गोली कैली कपला धेनु गा चारो भरस चातर मार के बैठ रोलियो रहलैया यो बबवेनी के। बाबा की केलखिन, बीचे में गाय के बीचे में कम्बल बिछा देलखिन। आय हाय हाय। माँ से कहै छै, माँ माँ आब आराम करू। माँ माँ आराम कए ले, हाँ भरि दिन के थाकल छियै, जे सवेरे उठि के पड़री जेबै। आहा, कहलकै अच्छा ठीके छै बेटा, आराम कर। बेटा हो। तीनों जीव आराम कए रहल छै। आ आ चोरबा देखियौ की करै छै। की करै छै? चोरबा टेबने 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 बथान पर पहुंच गेल। आय हाय हाय। चोरबा कहलकै ओ एते बथान देलकै, चल अपना आर के ता साइड रह। ता बगल में कतरा के झाड़ रहे, हाँ ओहि कतरा के झाड़ में एना के जाके चोरबा बैठल यौ आय हाय हाय। जे बथनिया सुति जेतै हाँ तब बाछा चोरे चोरैबै। लेकिन देखियौ चोरी जे कोइ करै छै राति के, हाँ बुझै छै जे हमरा कोइ देख रहल छै, संसार में तऽ सब सुतल छै तऽ हमरा के देखतै। आहा हा। गलत काम करे जाइ छियै, कहै छियै हमरा कोइ देखै छै। देखै छै। अपना आरके मानव छियै, दूगो आँखि छै, सुति जाइ छै। जी। लेकिन भगवान जब संसार सुति जाइ छै तऽ भगवान के त्रिनेत्र खुलि जाइ छै। आय हाय हाय। ओ देख रहल छै अपने कतऽ जाइ छियै, अपने की कर रहल, की कए रहल छियै। हाँ हे या श्रोता भगवान भोगीवा धर्मराज कल का बजरंग बली, हे बजरंग बली है जुलूम भए जइतै। जइतै हा ओ बजरंग बली हो। अनहेर जुलूम भए जेतै। आहा। हनुमान जी कहलकै से की भेल? से की भेल? कल के हमारे मारल बेनी रनबन बौखा रहल छै। रहल छै हा ओ बजरंग बली हो। हे हनुमान जी, हमरे मारल बेनी भक्त रनबन बौखा। आय हाय हाय। आ आज जो भक्त बेनी के बाछा चोरी भए जाय, चोरी भए जेतै। धारा के धारा के नाम पर ए हो काला गला गतै पवन वीर। ए यो लागे जैतै दुनिया ये। सनाये सनसा सनसा आय हाय हाय। धारा मई के रैया वीर पवनावी ए हो धारा मई के हो ना अहो नाम में हे हो काला का लगाता हेलो जय हो हो पवन भी हे हो लग जाता दुनिया हो साना संसार ए! सरकार धर्म के नाम में कलंक लिखा जेते अगर आए बाबा बेदी के बाछा चोरी भए जेतै। आय हाय हाय आ हनुमान जी कल के सरकार हम तो दुनिया के रखवार छियै, हमरे भक्त के बाछा चोरी भए जेतै। श्री का अहाँ कहियो हम जाइ छियै बेनी बाबा के बथान पर पहरा करबै। धर्मराज कल के पहरा के काम नहीं छै। काम देखक ने माया विस्तार करबै, आँख मोन डिब्बा गायब कए देबै। आय हाय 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 धर्मराज बाबा माया रूपी माया के विस्तार केलखिन। आ आ माया के जब विस्तार केलखिन धर्मराज तऽ दुनू चोरबा जे कतरा के झाड़ में बैठल रहे, हाँ धर्मराज बाबा दुनू के आँख के आन्हर कर। आय हाय हाय आ अब कतरा के झाड़ में बैठल छै, चोरबा के सुझबे नहि करे। तऽ दूगो चोरबा रहे तऽ ई एकरा पर संदेह करे जे शायद तऽ हमरा नहि सुझै छै, एकरा सुझै है। सुझै हेतै। तऽ चोरबा आपस में बातचीत करै छै, कहलकै हे रे, कहलकै की, की कहलकै एगो तऽ बड़ा गड़बड़ लागै छै, कहलकै की, की कहलकै तोरा सुझै छौ, सुझै छौ तोरा, कहलकै हमरा पूछै छियै तोरा सुझै छौ, हाँ कहलकै ना, कहलकै हमरो नहि सुझै छै। आय हाय हाय कहलकै आँखि मोन डिब्बा गायब, डिब्बा गायब। ई केना भेलै? आ एगो चोरबा दोसर के कहै छै, हे रे तोरा एहिसँ पहिले हाँ कहियो रतौंधी के बीमारियो रे, रतौनी का, हाँ कहियो, कहलकै रतौनी के बीमारी में की होइ छै? कहलकै जो साँझ पड़ै छै झोल अन्हार होइ छै तऽ नहि सुझै छै, नहि सुझै छै, हाँ आ राति भिजै छै ने तऽ सुझै लागै छै। अच्छा कहलकै दोसर चोरबा कहलकै मानि ले हमरा रतौनी के बीमारी छै तऽ नहि सुझै छै, हाँ आ तोरा मोतिया बिंब के बीमारी छै जे तोरा नहि सुझै छै, तोरा नहि सुझै छौ। कहलकै की करबही? कहलकै बैठ इंतजार करही, हाँ कहे राति भिजतै तऽ सुझे लागे। छौ भर राति चोरबा ओहि कतरा झाड़ में बैठले रहि गेलै, आय हाय हाय मच्छर काटते रहि गेलै। आओ भोर बिहान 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 भए गेलै यौ श्रोता भगवान। बाबा बाबा यदुवंशी के नींद टूटले, जागले, हाथ में कमंडल ललके आ गेले कुल्ला अछमन केलके ता बथान पर टहले छै बाबा। बाबा हो कहलकै फरी छै ते तब ने जेबै, पूरा बिहान हेतै तब ने जेबै। हाँ गाय सब बैठल छै। बाबा जे बथान पर टहलल टहलल ओम्हर जे गेले तऽ ओम्हर देखलकै दूगो मूसा, दूगो आदमी के ओहि कतरा के झाड़ में बैठल। बाबा भक्त बेनी कहलकै ई किया तऽ बैसल छै? ई बैसल छै। बाबा भक्त बेनी टहलल टहलल हाँ। ओए चोरबा लोगन आय हाय। आ चोरबा के बाबा बेनी के छै, हौ भाई, हौ मुसाफिर, हो मुसाफिर हो। ए मुसाफिर भैया, ए भैया, किया कतरा झाड़ में बैसल छहक? बैसल छह। उठा ना, आब तऽ बिहान भए गेलै, आब सूर्य भगवान के उदय होय वाला छै। हाँ। उठो न, जा न, जय नगर के छै, जय गाम के छै, जा न अपना गाँव। जाना। चोरबा के छै रे हे, अपना आर के छियै चोर आ कहै छै मुसाफिर। आय हाय। की कहबी, कहें अबरी जाओ, एक बेर तऽ एकर बाछा चोरबै लेलियै हाँ। तऽ ई आँखि के बीमारी भेलैया। अबरी जे झूठ बोलभी तऽ कोन बीमारी हेतौ, नहि हेतौ। आय हाय हाय। ऐसा सहिए बता दे, कल के बता दे। चोरबा हाथ जोड़ के कल के, हे यो बाबा बथनिया, कल के बोलो। बाबा। कल के बाबा हम राही नहीं छी। कल के तब के छ? के छ? कल के मुसाफिर नहीं छी हम। कल के तब के छ? कल के बाबा हम चोर छी। चोर छी। हाँ। बाबा कल के रे मुरहा, चोर छी त कतरा झाड़ में बैठल की करै छी? आय हाय हाय। चोरबा कल के हे या बाबा, हे या यहाँ के बाछा चोरबैले, ए बेनुआ चोर में एलिए। ये लिया हो बथनिए बाबा हो। कल के हमरे बाछा चोरबैली? हाँ। चोरबा कल के हो बाबा। आय हाय। बाबा बेनी कल के रे मुरहा, तू चोरबै ले कथी लेली? रे मुरहा। तोरा 2 गो, हाँ। 4 गो, 6 गो, 8 गो, जे हो। जितना गाय बाछा लेने रहो, हाँ। तू बोलती हम दे देती हो। हम तो अपने गाय के सखुआ से उपटार के लोग पड़री जाय छियै। आय हाय। अपने गाय बाछा अखनी हमरा बलै छै। बेला। तू मांगती 1 जोड़ के बदला 2 जोड़ तोरा देती हो, तू चोरबै ले कथी ले? तू चोरबै कथी लेला? चोरबा के जो बाप हिलै छै, बड़ी दयालु आदमी। हाँ। कहनी चोरबा होथर पोथर के नजदीक एले, अब बाबा के प्यार में लटक गेलै। आय हाय हाय। बाबा बेनी के प्यार में लटक गेलै आ कल के हो बाबा, अच्छा माँ कारा हो, क्षमा हो कारा गुरु महाराज हो। चमकार हो, चमकार गुरु महाराज हो। क्षमा कारा हो, क्षमा हो कारा गुरु महाराज हो। चमकार हो, चमकार गुरु महाराज हो। हे फिर नाही है हो बाबा, फिर नाही है हो बाबा, फिर नाही हो बाबा, फिर नाही हो बाबा। तोहरो बाधान हो, भजुना